भाभी ई माछ के कचरी बनेबै? हाँ, कचरी बनबै छियै। ई सब हेटा प्याज सब धऽ दियौ ने, सभे कुछ धऽ कऽ हाँ, ये तऽ बनेबै। काटि कऽ राखने छै, देखै नहि छियै, दै छियै काटि कऽ राखलियै। आब सब किछु सानै छै, एहिमे कचरी कनि बनेबै। आटा सब धऽ दियौ, मसाला सब धऽ दियौ, सभे चीज। सब चीज देने छियै। तब ने बढ़िआँ लगतै खायमे, टेस्टी। देखै छियै ने, सब चीज देलियै यऽ कि आब ई प्याज मात्रे बाँकी छलै, ओहो हेबे देलियै। आ तेल कहाँ देलियै? आ तेल आब देबै ने, तऽ एहिमे एना ई सानबै तब ने। तऽ आब भऽ गेलै, धऽ हमरा दियौ आरके ने। तऽ ओहिठिना छोट छोट रहियै ने, अहिना आनियै, अहिना सब किछु दए कऽ जे बनबियै यहिया कचरी। से बा खायमे लागैत रहत, अखनी पकाए कऽ देखब ने, कते नीक लागतै खायमे। जल्दी जल्दी कऽ लिअ, बड़ी राति भेल जाइ छै। हँ, तऽ अहाँके कथी, अहाँके देख लेलियै तऽ आब खायमे अगाड़ी रहबै ने, खाइए टाइम की अगाड़ी रहै छियै। कहू, करैमे अहाँ तऽ जे रहबे ने करै बनबै छियै। छी तऽ बड़ी टेस्टी लगै, ताहि दुआरे कहै छी। करै बेरमे रहै छियै पछाड़ी, खाइ बेरमे रहै छियै अगाड़ी। करू करू, जल्दी कऽ लू भाभी। भैयो कहै छल ने से जल्दी करैके लागी। हँ, तऽ भैया कहबे करत ने। छै दुनू भाय बहिन एके रंग, खायमे अगाड़ी, करैमे पछाड़ी, तऽ नहि करत आ नहि कहत? जल्दी जल्दी करू ने भाभी, मोन तऽ छरपट होइए। कहै छी सीखू, जेना जेना हम करै छियै तेना तेना सीखू, तऽ रहै छियै भरि दिना मोबाइलमे ने। कड़ाही बड़ी काम गरम करै भऽ छियै। गेल। धऽ दियौ हाली हाली कऽ, छोटे टठन दियौ, जल्दी जल्दी हैत। देखियौ, आब एकरा एहि तरह मिटेबै। कथी करबै? आ देखियौ ने अहाँ, से देखियौ ने यहिया के नीक कचरी हेतै ई। तऽ ये जल्दी लागै जल्दी छै कनि करू ने। नून कम भेल हेतै नहि? आब एते हम धए किया दै नहि छियै। गेलियै? अहाँ तखनी देलियै कमे कते देने नहि छलियै। कते हम देखलियै। कएटा बनेबै? चारिटा बना लै छियै, चारो गोरा लए, मम्मी पापा अहाँ हम, पाँचटा बनबऽ पड़तै ने। हँ, तऽ भैयाके छोड़िए दै छी। ओकरा तऽ हम बनबे नहि केलियै। तऽ जल्दी जल्दी बनाबू ने, भैया आबैत हेतै। अहाँके मसालो कहलहुँ पीस देलै, पीस देलियै? अपने पीस पीस कऽ आनलियै। हमरा अहाँ कोनो पीसऽ काम होइ करै छै? छियै? हमरा पीसऽ हेतै तऽ नहि हम पिसतियै? देखियै कते नीक भेलै ये। हँ। हे। बुझाइ अंडा दे। बोलना, अरे बाप रे बाप, अते गो माछ के तलुआ? अते गो है था? तऽ कते रहै छै? कतऽ कहाँ से घुमि कऽ एलियै? अहाँके अहाँ खाइए कऽ बुझाइ फूलि है जाइ छै ने। माछ के अंडा के तरुआ। बुझाते ने देगे। छोड़िए देब, अखनी एको बेर एना ओना बाजबै। नहि ये भाभी, एको- अहाँ बढ़िआँ केलियै, ताहि दुआरे कहै छी। एको बेर हाँ। तू नहि बधी, हम बधबै तऽ कोनो बात नहि छै, लेकिन तू नहि बधी। तू तऽ आब घरे वाली के पक्ष लै छ। हमर कनिया जे थे से बॉल बुझै थे। ये देखियौ ने, ये माछ के कते नीक छै ये। आब बुझाइया भऽ गेल, एहि पार पलटाबियौ ने। ये केहन लाल लाल भेलै, देखियौ देखियौ। भऽ गेल ये। हमर निकालि लिअ। कनिया कोनो कम लाल छै जे अंडा लाल नहि हेतै? नहि गे दाइ? हम किया नहि गेलियै से तोहर कनिया छौ तऽ तू जनबो हतू। आइए। आइ तक माथा अंडा के पाँव तो हम बाप तरफ नहीं खेना छलिए गौ बाप, हमरा तो मन तू तऽ आरो कनिया के सिक्का पर चढ़ा देबो। गई चुप ना। अहाँ कथी होइए कहै छै तऽ हमर तारीफ करै छै। हँ, आब निकालू ने, भऽ गेल ये, जरि जायत। एहिमे धऽ लिअ ने। आ थुनू ने। नहि अटेतै। आ थुनू ने। है देखै छै, फुकलहा फुल्ला थेबे कले गो। हाँ, ये देखिए, ये पकबे ने कयल छै नीक से। ई पाकि गेल छै, ओनाहिते कहैया। उल्टा कऽ पकाबियौ ने, तेल कनि धऽ दियै। तेल आब नहि देबै तेल। देना छै, कनिए धए छियै। कनिए कऽ दियौ ने तेल, तब ने पाकतै जल्दी जल्दी। नहि, तेल बेसी देतै ने तऽ खलापी कऽ लेतै। ओते तेल नहि दियौ। भने तोरा पेट झड़ि जेतौ। हमला खाय ला एना करै छह तऽ। धल तो तोरा थौत कर, तोरा ठठूल कर, हमरा के बियाह भए ढलते? गेल छै, सास ससुर के ये धरतै। बाप रे बाप, गम गम करै छै मछली। अहाँ अंडा नीकसँ निकालियौ ने, आधा ओहिमे धर छी, आधा नीचामे गिरबै छी। गई, नीचा में गिलबै कि ऊपर में गिलबै कि हमला हाथ में दे दे, तोला ओइ तो कोन मतलब नहीं है। तोरा तऽ खाही पर ध्यान छौ तऽ तनी हमरा कनि लाबै तब। हाँ? ए छोट छोट टिकिया बनल, छोट छोट। हाँ, ये छोटे छोटे बनबै चाहिए। आते वो बना लियो, उल्टाबै पुलटाबै में दिक्कत होइ छलै। नहीं। नहीं ये ओकर बात नहीं करू अहाँ भाभी। खाइए, हम करै छियै, हमरा था छै कि नहि? दुनू भाय बहिन खाली बजैमे रहै छै अगाड़ी। हाथो नहीं पका दी, कते बजही बरबर। दूटा तीनटा के भऽ दी ने, जल्दी जल्दी भऽ जायत। हाँ, वो बगल दियो, वो बगल। हाँ, दै छियै, रहू ने। जल्दी जल्दी करऽ के ढंगे नहीं आबै। एमे ऊ मथला देलियै, ललका वाला मथला। हाँ, ये सब वाला देलियै, ललका उजरा सब देलियै। खींच के उड़ा देती दुनू प्राणी। जल्दी कहै छी करू भाभी तऽ सुनबे नहीं करी। ए ई कथी दियै ये? कतऽ कहाँ से ये देखियौ, ये बहिन की सब बाजे, अखनी हम छोड़ि दे तऽ अखनी तो कर के नहि देत खाइ लए अहाँ सब। ये भाभी अहाँ जल्दिए कहली छली, आइ केला नहीं अहाँके जल्दी बनिय माछ, हमरा तऽ मन छरपट होइए। साँझे से हमरा कपार दुखै छै तते जे दुखेबे करै छै, केना केना कए कऽ दै छी अहाँ सब खाइ लए। हम आब माछ छोड़ि दियौ, आब भऽ गेलै, आब पछा से देबै। ए आई बगल लाखू ना, ओना बिलाइ आओत चलि एतै। नहीं ये भाभी, एही बगल राखू, ओहि पर दू टंगा बिलाइ है, एहि पर चारि टंगा बिलाइ चलि एतै, तेनाहिते बुझाइए। गाय तोलो देबो माछ, तू कथी हल्ला कलती? हाँ, तू ओना बुझै केला छियै ने, करै छा। अहाँ सबके बात हम बुझै छियै ने से। हे सबके पकबै छै, एके बेर सबके बाँटबै। ई नहि हाँ, अहाँ चूल्हे अपने लए लए बैठ राखू। चूल्हे लए बैठ कऽ देना जेबै से नहि। हमला तावत दिए ना, हम ओहिमे तऽ नीमक तेक कऽ लै छी। नहीं ये भाभी, ई सभे खा हमरा लेत। था छै नीमक चेक, हम देना छियै ओते अथी क्या। अहाँ धैने रहू अपने लए। बना बेसी नीमक हेतै ना तऽ मम्मी पापा खेबो न करतै। तू बड़ी स्टैंडर्ड भऽ गेला, मम्मी पापा करी। ये कते बात छै, अहाँ दुनूटा उड़ै छै भर भर माछ। हाँ, एहि बगल जब माथ लागि देबै तऽ नहि उलते, नहि उलते, हमरा हाथमे दियौ नहि उलते। ओहि एकरा हाथ पर गरमे धऽ दी ने, हाथ झरकि जेतै। खसबो केलैया, ई सब तते बाजै छै ने। ई अहाँके पका कऽ धरत आइ। कतऽ कहाँ रहै छै, टोल भेल फुरैत रहै छै। आ ओहिमे लाखू ने ये। चाट पका कऽ अथी करै छै तऽ बर्बाद केहन चलि टेस्टी, केहन देखिए तऽ एहन के बनबै तऽ कोइ ए, नहि बनबै हमर ने। हमर गप थुनू। हमरा तऽ बहुते लुरि छै ने ये। हाँ हाँ, अहाँ बड्ड नीक आदमी छियै, थुनू ने ओहिमे ओ कनि खसो माथा दियौ, खसि पड़लै तऽ आब हाली हाली करी नू। ए थुनू ने कनि ओ मसाला दए कऽ एकटा बनौत तऽ ओ मसाला दए कऽ कनि दैत गै। देना चाहिए मसाला ये। ओ मसाला दियौ। हाँ, वएह मसाला देना छियै। ओ ओते कैला देतै, तोरा फीज उड़ि गेल छौ, करू भऽ जेतै। हम खेबै, हमरा कलू नहि लगतै तोला खाइ लए। तऽ तू बुकनी बोरि कऽ खैहा, चुपचाप रह। बाप ले बाप, ई थौली केना कलै छै गै? तोलो देबो। हम तोरा बात में नहीं रहै छी। नहीं ये भाभी, उ फुसला कऽ सब खाइ। है, हमर सब किछु देना छै, अहाँ सबके था नहि यऽ, हम कखनी सानि कऽ बैठ कऽ आ सब कहियो किछु ने ओते बुधियारी तऽ अपने कऽ लेतै। हम तब आँत लगा दै छी। आ नहि जरा देत अंडा कऽ भन्ने। नहि, हम नीक से आँत लगा दै छी, ओहिमे जलि गेलै ने ओ माछ। कतऽ जरलै यऽ, तू ही तऽ ना कैल होगा। है माथो लाउ ने, ओकरो बनेबै। नहीं हो, तोरा नहीं अखनी जेतो। पहिले अंडा तर दिअ ने। ए हमरा मुँह दिसन कि टुकुल टुकुल ताकै छी, माथ लाग ने। हाँ, तू दू गो बिलाइ छा टांग वाला, तैसँ तकै छी झपटि नीला। हमला हमरा कपार दुखा गेलै, गेलियै कि ना दुनटा एहिठिना से, हाँ? हम हमरा नहीं पकबै भगाना छियै। भाभी आइ, हैया हमरा नहीं भगा हैया। हम हाथ लगा दै छी, कते काम कए दै छी अहाँके। तब सब चीज बढ़िया नहीं बढ़िया भाभी, ठक चूल्ही या लग अहाँके। कते काम कए दै छी हम अहाँके से कहै छी। तखने से कतऽ गेलियै माछ बनबै बखतमे। ओनाहिते उ ठकै, ओकरा बात में नहीं ला रहू। ला, हम उल्टा दै छी, ले तऽ हमरा है था, ल न। नहीं ये भाभी कोनो हमरा पका दे। लुरि नहि छै से अहाँ उल्टा देबै से। उ पकावे ला ना करैया। दए दियनि गऽ करल। अरे बाप रे, हमरा तऽ आँखिमे धुइयाँ लागि गेलियै। धुइयाँ लागत ने, कहियो करना रहबै तब की केला धेला पर आबै छियै खाइ लए मात्र। अहाँके बाबू तऽ गाय तुलहा देबो न केलकै, नहि तऽ वही पर बनै छियै। तू बियाह केहन कैला से गैसो चूल्हा नहीं देलको, या मोट के हम मोटा गेल तैसँ बियाह नहीं हो भागल। ए अपना बाप के दाना खा के मोतली के अगला बाप के दाना खेलिए। फेर हमर बाप पर नहि जसन कह देलू। देखली भाभी, नीक बात कहै छी तऽ अहाँ से अखनी झगड़ा नाम करैया। छोड़ छोड़ के हम चलि गेलियै एहिठिना से, फेर कहलहुँ हमर बाप के नाम लेबै एको बेर तऽ। ना अहाँके बाबू के बलाय के लै छी। तऽ हमर बाप कथी लए कहलियै ओकर बाप? बाबू बाबू पप्पा, हम पप्पा कहै छियै अपन बाबू के। तू देखै अपना छियै? बाबू के पापा के, हम तोरा बाबू के पापा नहीं कहबू। देखै छी भाभी कि नहि केना करैया अहाँ बाबू के रे बेइज्जती। कते हला लुको हम फूकि दै छी। थूक धऽ देल कि एकलो या, बाप रे बाप। पजरि गेलैये। मजा आबि जेतै माछ देखेबै आइ। कनिके के तेल दियौ ने, फेर अथी माछो करबै ने कि अंडे में निपटा देबै? तब कहैत रही माय कि एकर हाथ बड़ी फाजिल है। रे तू माछ तलनी बनबी तेल देबै तब ने टेस्टी हेतै। आइए। हाँ। हमरा बुझाइ थोली जे छै आगू जाकऽ माछ तलनी बनतै। एहिठिना एकटा माछ पका तखनी से कहलू धोए रे, से धोबे ने केलक आ कहै छै जे माछ गै, तरनी तू बनबै। कथी कहै छै? माछ ने धोइ देली तू? कोरियटनी आ हम छबे केला केलकै। धोइयो? तोरा नहीं होइ छौ धोइ, तोहर घरवाली छौ। अरे तऽ सुनै छै, एकोटा काम करैया नहिये। ई थोली तऽ एकदम हमर गप अधेल है छै कि मूली पकड़ के तोलि दै छै। तोड़ नहीं दियो तो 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 तो, तो करी था। ला थोली। ए जेठ भाय से एना बाजता देखै छै ये बहिन के गोरती बजे के तरीका। खोलि दियौ ने, दखनिये दोसरा थौत के थौत के जब मुंगला पलतै ने तब भैया भौजी मन पलतै। तऽ हाँ। हम अइबी अहिने रहबी, तू कथी कऽ लेब? अरे रवि। रहबी अच्छा ने। ल थोली ल गयो माग। छोड़ दियो, छोड़ दियो, ओकरा से नहि मुँह लगबो। ओकरा माइये बाप सन केना छै, माय बाबू कम से कम ओकरा अथी करतै, बेसी आँच सुतला लगै रहै छै। बस्ताना में लागि कऽ जरा देलकै सभे अंडा के। कतऽ जरल छै? केहन टेस्टी भेल छै देखै छै। तऽ जल्दी जल्दी झट झट के निकालू ने, फेरो लिअ, माछो करबै 5टा से ने। बेसिए भए गेलै, सब गोरा ले भए पहिले गेलै। तेल दियौ।